मॉर्निंग बच्चा सब। प्रणाम सर। सर। अरे सार के बजला रे? सर यौ, एकरा सर नहि होइ छै बाजल, ई सारे कहत अहाँके। रे एना केना सार कहत रे? किया किया कथी रे, तू हमरा सार कहबे? हे नटवा, समझा दही एकरा, हम फोन हम झाड़ि देबै। सॉरी, गलती भऽ गेल। अच्छा ठीक छै, ठीक छै, लेकिन ई उम्हर घुमि कऽ किया बात करै छौ रो? सर यौ, एकरा अहाँसँ लाज होइ छै, ताहि दुआरे ई ओहि मुँहे घुमि कऽ बात करैया। अच्छा छोड़ो बात सबके, पढ़ाइ पर आब। नटवा, 12टा फल के नाम कह तऽ। केसौर। गुड। सेब। शाबाश। नारियल। बहुत बढ़िया, 3 गो भऽ गेल, 12 गो के और कहक। 1 दर्जन केरा। धुरबक चोनहरा कहाँ तो जिंदगी भरि बेवकूफ के बेवकूफे रह जाबऽ जा। हम कहिए रहो हैं? हाँ फेकू, बस तू ही बाज। चल। केरा, सेब, नारियल, कटहर। वाह, बहुत सुंदर। और कहक। और सब ठीक छ? अपन कहक की हाल छ? सब ठीक ने? बाल बच्चा सब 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 ठीक? फल के नाम पूछल हुए, हाल चाल नहीं पूछल हुए। बकचोन हर आदमी सब कहाँ के। तोरा सबके बस के पढ़नाइ तढ़नाइ नहीं छौ, तू सब माल जाल चरा, महींस चरा।